एक्शन। बाबू यो कहाँ थे यो तो? काटे जल्दी करा ना, काटे काटे चल घर मर गए। केना पेन कहै छै बाबूजी? आ कम बोला बुझला कि ने, काम केना जल्दी जल्दी ओहो घाट है छड़ा से सबटा पोखरे में आबि जाओगे। करै छी यो my के my, कतऽ रह गेल हो बाबू? हमर कपार में बुझला कि ने, दह गेलै गेलै तब लेकिन साफ कर देखि तऽ कपड़ा सब रहै सब फेंको ना। कथी खा के आयल छियै तो? देखू ने हे। झगड़ा के कहली आबे तऽ ओहो बाबू। हटे कते कपार छै, भर दिमाग खा के अरे ओ धर धर। के my के my, हाथ धोअ पड़तै गे माय गे। बाबूजी रुकियौ बाबूजी, हाथ धो लै छी। ककरा दुनू पॉइंट छलै? ए कथी भेलै बाबूजी? केना बेटा जकाँ अथी हुरकी हुरैत रहै छी हमरा? तू खाली। कथी के मुंह देखबै छ तऽ आँय? हाँ। काम करे छबड़ कर झूठे कर दिमाग खराब कर के धऽ देने छै। कथी करियै? जा घर जा, हम असगरे करबै जा। करै छी तऽ केना हुरकै छी अहाँ? ले एकरा फेंक ओने फेंक। एकरा के भाइ गे, बाबू बाबू चोट लागि मरियो ने गेलै जाइ छै बाबू। तेरी के। करै छी तऽ केना करै छी जते से फेंक हटाबो ने फेंका दो। कोन फेंको? तेरी का वो ना फेंका ना। हे कक्कर जन्म से की जाने के लिए पानि में देलहो तऽ घाट में केना रहतै? वही वही पे हाथ उठतै। आँय घाट के लोक सफा करै छै अगला तऽ हाँ हाँ, मरि जा मरि जा। के भाइ गे। हटा ना हटा। केहन केहन मर्दन ने बाबा ला काम करब हमरा से कहल। ए मर्द ना ला जा, सुतल लिह टांग बिधार के जा ले एकरा फेंक फेंक। ए केहन भऽ गेलै? जा ने घरे मरिया कहै छै सुनै था नहि हटा जा। फेंकै छी तऽ केना करै छी अहाँ तऽ? केना? काट है। हाँ देह में लग जेतै, धीरे धीरे कर मर जा जा। ए जा ना घर जा ना, जा ना घर जा ना। ओ केना के? ए, एक के थम हम जा घरे मरिया जा, छोरा के बढ़ा दिया जा। बेटा बेटा अथी भऽ जेतै, विधवा भऽ जेतै, हमरा मारि देबै तऽ जा अहाँ। घरे पर जा, खराब कर के धऽ चलि देने। जाइ घरे। हाँ, जाइ। जा। जाइ छी ले। ए कथी भेलै? हम जाइ छी तऽ घरे। फेंक फेंक फेंक। फेकबो करै छी तऽ पिताइ छी, जइबो करै छी तऽ पिताइ छी तऽ। फेंका लेली उ लकड़ी को उम्हर हटाबऽ तऽ ढेंग के हटाबऽ। देखिए हे भगवान। कथी भेलै? हे आँखि नहि छै आँखि? है की? तऽ हे देख के कर, देख के। देखे के करै छी? रे अतरा तू ही कर, हम जाइ छी तोरा डरे तऽ। बाबूजी हे हे। तऽ कहै छै नहि छोरा के नहि पठाबै लगरा। हे बाबूजी, अहाँके मरल माय के शपथ, मरल माय के शपथ, अहाँके गर्लफ्रेंड के शपथ। निमन से कार्यक्रम रखी तऽ हम तोरा देखा दै छियौ। उ ढेंग के हटाबऽ हटाबऽ ढेंग। गर्लफ्रेंड के बड़ प्रेम बाबूजी। देख हमर दिमाग खराब नहि कर, बुझलक कि नहि? नहि करै छी। उ लकड़ी ई को हटा। लकड़ी हटाउ। हाँ हटा के ओने फेंक। आ बाबू कते बारी है। बाबूजी कते रखिए? हमर कपार में धन दह। कपार में? हाँ अरे अरे आ! अखनी हम घुसे दो पुतौ सुतौ थे, हम पानी में जाके हम डूब के बा, बुझलक कि नहि? अहाँ कहलियै हमर कपार में तऽ हम कपार में। हे भगवान, निकल जा निकल जा। जाइ छी, हटू बाबूजी, जाइ छी। ए ई तोहर बाप करता दिमाग नहीं जा। हम ही करबै चल बाप तऽ विदेश में। आन्हर लोग कही के लोग के बेवकूफ बनाइ छै। बेवकूफ के कहूँ बेवकूफ बनेतै तो। आ मारे के छौ में हम खतबे कर देबै। चल रे हमर फेकल। बाप के कहै छली बेवकूफ? जा। जे अहाँ जोरे लागि गेलियै। निकालू ने जल्दी जल्दी। सबके काट बनि गेलै आ अभी तक एकरा सब ए जा ए तू चिरा लिया की बात? तू पोखर के ऊपर मोना केना करे छै? कोदारि लग जा। सार के पानि में जाके घाट बनै छै रौ। आँय के पानि के घाट बनै छै? गारि केकरा पड़ला? तोरा तोरा। हमर पोखर के तू हमरा उनका लग गारि रौ तऽ पड़ला? तोहर पोखरि है तऽ तू ही तही तऽ छठि बनेबही। पहिले पहिले। आँय, दोसर छठि नहि करतै? तऽ तू कोदारि लग केना केना कर छै? तऽ केना करी? माटि धोए नीचा में नहीं सुनाया। कथी? माटि धोए नीचा में नहीं सुझाया, आँख आन्हर हा। लाउ ने चश्मा बाबूजी। पहिरे छै। लोक के बेवकूफ बनै छी रौ, तोरा दिमाग हौ? देखो। आ, देखियौ। आ, कथी भेलै बाबूजी? करबो करै छी तऽ पिता। तोरा ना ना ना, तू की कहै छी बता कथी? माटि केला ढाय छै नीचा में? मारि ढाइ छै नीचे देख तऽ मारि ढाइ छियै रौ कि घास काटै छियै? गाय के खून लगा। तऽ खून बहने कनि कनि मिलीबा करतै ने। तू कथी हे कर? रा! ए कक्कर धिया पुता छे बाप रे मूर्ख और दिमाग नहीं है लोग नहीं बुझै छी बेवकूफ बनबै छी। सॉरी सॉरी कर लाई। हाँ तऽ तू की कहै छी कह तऽ। तू आना नहीं कर सकै। किया नहि करबै ना? ए पकड़ा तऽ किया नहि करबै ना? कैला करबा? किया नहि करबै? कैला करबा? छठि के घाट बनेबै तऽ बनेबै। बनेबै तऽ देखा ओना नहि खुना तो धावा पुताऊ के। ए मूर्ख आदमी कहीं के चपाट कहीं के। से हम छी, हम कहै छी ना। जुबा। एकरा से हम फरियाद तू बजै छी कट कट बता। हम जाइ छी बाबूजी हम। अच्छा की बा हम तने करबै? करबा है तो अभी टाइम नहीं ने। कल टाइम तोहर मौसा के कर देतो 3 दिन के बाद। मौसा के नाम नहीं। कहो बा के बुझै छी तू? पकड़े वाला के था तू? हम तोहर बड़का बाऊ हेबो। बड़का बाऊ? ए बाबूजी अहाँ नहीं कहली कि अहाँ एकर बड़का बाऊ छियै? ए ई त हमर देवर लगतै, हम त भाई कहै छी। चुप तू की करबो? जो कोन पपैया के पठा दे। पपैया के? हां आ बेसी बजली ने छौड़ा कहि छठि के घाट में काटि देबो नंग बड़ा बुझलक ने एते काटि देबो। जा जा अपना भैया के बजा के लाउबा। अरे हमरा कथि कहले तोरू? कथि करता तभी के तोरा की पता चलता से देखियो। जाय जा ला के आबै जा का तू जो पठा दे जो। ए करे ना काम करे ना करै छी। मुंह ताकै छ? करै छी हम। बस पटा है कर। ओते सुंदर मुंह नहीं हम ताकबै। चली जा। की भेलो रे? कथी भेलो बा? कथी भेलो बा? वो यार बुढ़वा ना हां घाट पर अपन घाट पर कोदार लगे कूदा चले ना पोखरी में। हां तो ओकरा कुछो कहल तोरा कैला नहीं भेलो बा? त कहलिए कैला ना कूदा जा त कहे हम घाट बनबै छी कुनिया नहीं ता। अगर वो बंगा बेटा के घाट खरीदल भ गेलै पूरा माटि ढाहि दैया। पिघला बुढ़वा चला ओकर पुताऊ चले। चलता चलता कोन बपहिया लग जाय है सब बेट खौ के धिया पुता कमल हम कथू ने करै छियै। कथि कहै छलै? तोरा किया होतै कथि कहलतै हमरा? हमरा हमरा कहतै अखने ढोह ससार देबै ढोह वाला के। हम कथि कहलियै? जाइ छियै लऽ के आबै छियै तोरा मर्डर कऽ देबऽ। तऽ भने कहलियै ओकरा जाइ छियै कहऽ लागी निर्वंश धिया पुता के। ये बुढ़वा चल लगा ये ए हे तोरा घोड़ा घोड़ी के मांस खरे छ पूरा पोखरी में माटी ढाहे छ। आय माटि कोराउ हम आ भरल तो कथि जल में रखने छियै? तोरा कथि तोरा तोरा पोखरि होकर मतलब कथि? तोरा जिम्मेदारी चले हो रे? त जिम्मेदारी ने चले तोरा जिम्मेदारी ने चले त छठि के लागी ओते दिन टाइम है पूरा तो कोरि के तू बीच में ध देबह। हमरा चला रहले त तोरा संग ककरा सा न रहे के करे के है है बुढ़वा तो कोन ढंग के यार देखी गे देखी गे हमरा भी हमरा भी एकरा एकरा सोना जोर मत या घेर ने दियो मार दियो मार दियो मार देतै शांत कभी हमरा चल तो मरे भागो। देखी त केना करे है तोरा हाथ ने घोना ठे पकड़ वाला। बौआ ओना नहीं झगड़ा करू न कथी रे? हां या हम झगड़ा ने करू अहाँ माटि कोरि के हमरा पोखरी के भरि दिअ। अरे कोरबै कोरबै कत बाव हो ढौआ देने के ढौआ तोहर बाव देने तोहर नाना देने ह तोहर नाना देने ह। फेर तार अखन हम दू खंडी कटबो हम बदला त काटना पहिले काटना पहिले। ऐसे दू खुंडी नहीं होता भूत है केना दू खुंडी हेतै? ए चुपा तू बकलेल हा के बकलेल ही ढह लेल ही ए ढह लेली कहै छ तोरा हमरा ढह लेली भी कहबै? त ढह लेली नै बकलोल ससुर के ढह लेल भी पुतहु ने कहबा। हम बुझली हम मूर्ख चपार छी बकलेल भी कहती त ठीक रहती ढह लेल भी हमरा नहीं पसंद आ थू। त ससुर के देह में मुंह पर थूक फेकना फेकना हमरा पोखरी से चलि जा। छठ होतै ओहि दिन चौकी चौकी लका अबिया चौकी पर धरिया कभी हेतै कथी तोरा हम अपना पोखरी पर उठा के गाम से पोखरि ल दो घाट बन वाला माटि ढाला ना ढाबै बैठल माटि के उखाड़े जना कर बाव गड़ल रहे तेना गड़ उखाड़ैया। सुनू ना ओरा रे करना पोखरी है त छठ घाट त बनबे करतै ना। त छठ घाट लग होतै तब ने के माटि ढाइ के करतै। जीव पकड़ के घीच लेबै। कथी? जीव पकड़ के घीच लेबै। तोरा कहि दै छियौ साल में एक बार बने घाट बनतै। साल में बने त जाना कोकरा पोखरी पर करब हम अपना पोखरी पर नहीं कर देबै जाओ। हैं बुझला कि तोरा हम छोड़बौ ने। हां हमरा हमरा तू कथी निबरी चटै छै निबरी या दोसर के पोखर में छछारी काटला तोरा मुंह पर छछारी काट देबा। हैं जाते जाके तू हमरा कहबा जो ना के बचतै बाप हे कहू छोड़ बाप हे कहू भाग जाओ बुढ़वा हमरे पर लागि गेलै। हाँ जा तो तू की वनी कहै छी कह बात वनी जा कऽ मारि करऽ गऽ जा कथी लेलू हम कहै छियै छठि लक्षियतै जान लगा के हम पूरा सफा करा देबै जकरा गौआ के आबऽ के है करतै आ एना माटि ढाह नहि देबै तऽ से बात कहबी तब ने तोहर तऽ भाई से बात तखने से कहै छ तोहर भाई तो शांत बाजऽ दै छ हँ तोहर भाई शांत हैं? बताओ भाई शांत नहि रहै है शांत हम काटि देबो मर्डर कर देबो तऽ बुझला कि नहि ओहिना मंगनी आयल है दहा के आयल है काटि दै छ ओकर भाई जिंदा है चक्कर के खा जेता कोन खोला में नदी में दहा के आयल हाँ नदी ने दहा के आयल है छन्ने है तोरे अब ससुर है हमरा नहीं कहली बा ससुर है हट बा। छन्ने हम एतऽ घाट बनेबो तो बनेबो तऽ कनि बना के देखा तोरा जे करे एक बाप के धिया पुता से बना के देखा तू अपन बाप के बना केना के दिया। बना? हमरा रोक के देख तो देखी ना तो बैठ हमरा रोक के देख रे बैठ धरा फिर धरा फिर अइया के माय के धरा फिर अरे। देखै छी देखी त गए तोरा तू घंटा से हमरा- कोठी बेमार ए रे हे चट्टा तोरा सार तोरा हम बेमारी कह पकड़ा दै देतो सार हम कह दै छौ ए चला सार तोरा हम देख लेबो धीरे धीरे बाजू हम तू देखबा है सार हम खून कटबै हम नाम नाचै छी सबके सार हम मर्डर कर देबो हम हाँ, नाचै बुझला कि छी नहि? देखैया देखैया ओइ खने मारा बेमारी हग रे हग हग छड़ा हग कही हगै ले हग कुत हगलै के माय के माय हग सार के हम दू खून निकाल देबो रे हग ना आ तऽ काटे के तो कटा के तऽ कटा हम जाइ छियै घरे मारा या न रे अपना पोखरी से डर कैला करै है हे तो कोदार रख के गेला कि नहीं गेला किया जेबै रे हैं? रे नहीं जेबौ नहीं जाओ हाँ नहीं जेबौ तो पोखरी पर मत करबा हाँ मत करबै घाट बनेबै तऽ बनेबै बनेबा हाँ तोरा जे करसो कर लियै जो बेसी ने हमरा शान से ए कहू बेटी शान ए ठहर ठहर गेला तो मोछ वाला अरे तब- गेला बड़का मोछ है ओकर मुंह मुंह के ओकरा जरा मुंह नहीं लगाओ ना तऽ जा ना तू ही काटिए जा छी कथी है गाय मुंह मुंह के है हां मुंह के हाँ मुंह मुंह के तो कैला ये तो यार का मुंह में मुंह रगड़ आबै छै मुंह थोथनी कहीं के मुंह घोरी मुंह ए, ए। खौकी मुंह सुंघनी जो जे करेगा तो करिए हम तो तो जे करबा से बनाबो। करगा हाँ जो ए जा तो जे करबा से करगा हम नहीं तोरा बनवा देबा नहीं हम कर देबा से बुझला हम करबै तऽ करबै तऽ घाट बनेबै तोरा कहै छियै छठि के परात भेने जे खरना रहैये ने खरना दिन हाँ। खरना दिन हम जल लगा के सफा करबै आ तब अपन छपी आ नहीं बनलो तब आ बनि जेतै तब आ ई घाट हमरा नहीं एलो तब तऽ तू ठेकान लगा ला सोहिजन गाछ के नीचा ने तोरा हम देबा सीट देबा हां ई से बात ठीक बुझलियै। हाँ तऽ एना आ करे नहीं देला तऽ तोरा हम देख ले हाँ। सात सब भीता हम डाल देबो तऽ भीता केना डाहा देबा हम सफा करबै अभिया सबेरे तू लऽ लिया हाँ, ले। बड़ चतुर चालाक है बौआ हमर बाबू कनी ए चला ना चला ना कत कथी ओकर चला हम कहले हमर बाबू कनी बहुत नीक बकने आर है की हाँ तू बड़ चतुरी छी हम त छियै जब ओ नी बाबूजी खौकिया भराउ हम कोराउ हम जखन कहै छियै जे छठि परमेश्वरी के बात है तऽ पूरा सफा करा देबै अपन छपै जाइ जेतै ओ भैया करै ला रुकैया बैठ कऽ धारा फिरऽ दे हमरा यखनी